चूड़ी लिया चूड़ी, जयपुर के चूड़ी छै, रंग बिरंग के चूड़ी छै। आबि गेल, आबि गेल, आइयो बाजार से सस्ता सुबेस्ता में चूड़ी देब। आबि गेल, आबि गेल, लिया। जय चाची भौजी सब, चूड़ी लिया चूड़ी। गे मैया, गे मैया, कते सुंदर चूड़ी वाला आइली बेचे लागे। हमहू लेबे चूड़ी। हाँ चूड़ी वाला, रुका हो, अभी छी। चूड़ी लेके आया सखी, चूड़ी लेके आया सखी, तेरे गलियों में चूड़ी हर बारे, चूड़ी डाल के पहना दू चूड़ी हर बारे। हरो दिन की दोन कहाँ दोन बेचऽ वाला सब अबै छै आय आ मौगी सबके मोन के बहसा दै छै, बिगाड़ि दै छै। खाली खर्चा के घर, खाली खर्चा के घर। ई लऽ लिअ, ओ लऽ लिअ। रंग बिरंग के चूड़ी छै। ए मलकाइन साहब, चूड़ी लिया। ए बाबा, चूड़ी लीजिएगा। ओए ओए, बुढ़िया तऽ हमर मरि कऽ किना बिगड़ि कऽ चलि गेलै ऊपरमे, तऽ ककरा लेल चूड़ी लेबै? हमरा पेन्हबा चूड़ी की? जयपुर के चूड़ी है, देखिए एकदम लाल कलर है, एकदम पहनाइएगा तो भैया एकदम शोभा आएगा। हाय, भैया ना हाय, पहना देते हैं। हाय, पागल भऽ गेल हँ, पागल भऽ गेल हम हँ। कहाँ पागल हो गए? मरद कतौ चूड़ी पहिर लैया? आँख मारे ए लड़के, आँख मारे, बाबा भो भो भो, बाबा भो भो। नचनाइ बंद कर आ पहिने ई बता कि तू नर छ कि मादा? हे बाबा, हे बाबा, हम पूरा है आधा। हट हट हट। मेरा नाम है कल्याण कपूर। राइट राइट, गाँव में जाकर बेच कर भागे थमसा। ए बूढ़ा, ले लो साइड के लेके, नाक वाला लो, कान वाला लो आ चूड़ी ले लो, एकदम बढ़िया बढ़िया अच्छा चूड़ी है। भाई हाय, भगला के ले थमसा। ए बूढ़े, कितना बोलता है आप? एहिठाम से भागि जो आ कहि देलियै वएह। हाँ। हमरा घर दिस नहि जइहे, नहि तऽ हमर पुतोहु जे देखतै तऽ ओहो कहतै बाबूजी रुपैआ दिअ, रुपैआ दिअ, चूड़ी लेब, लहठी लेब, हे ई नाक कान के लेब, बुझली ना? दरभंगा जिला गोर बात, कौन सार के डर बा? है तुमको डर नहीं लगता है रे? नहीं, हमको डर क्या लगेगा है, जहाँ मन होगा तहाँ हम बेच सकते हैं। अच्छा जो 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 जतऽ मन हेतौ ततऽ बेचिया। तो आप रोकने वाला कौन है? नहीं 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 रोकू, भाग। चलती है गाड़ी उड़ती है धूल, चलते हैं दुश्मन तो खिलती है फूल। अरे सार, देखऽ में छोट छै आ बम गोला वाला बात जे बाजै छै, ओ कहावत नहि छै, छोटा बम आ बड़ा धमाका। ऐ भगला, जोला जोला रे। तहे दिल से हम शुक्रिया करते हूँ, करते हूँ। चल। आइए आइए, हम रुके हैं। आइयो कते देर से आवाज मारी छले ना, रुका होइत रहलो। कहाँ सब रहता है तो कैसे हम रुकेंगे से कहिए। गेदाय गेदाय, कते सुंदर सुंदर चूड़ी छै हो। रंग बिरंग के चूड़ी मंगाए हैं, एकदम नया माल है, एकदम देखिए, एकदम जे पसंद होगा से ले सकते हैं। देखिए। गे माय, गे माय, कते सुंदर चूड़ी छै हो। और देखिए। दोसर दोसर देखाबो ना। आई हो। हाँ। तोरा हम फर्स्ट देर देख लियो, अभी आइल हबे छे। 40 साल से ही काम कर रहे हैं। पहले हमसे जोकर थे, ये अल्लाह लुदल में जाते थे, प्रोग्राम समय से जाते थे, रंग बिरंग के हम काम करते हैं। आ ये चूड़ी का लास्ट में हम बेचते हैं। माय के माय। देखिए हौ, चूड़ी सब, हाँ। सब रंग के चूड़ी छो। हाँ, और सब रंग के निकालो है ना। चूड़ी सब। तो सावन आवे वाला छै, हरियर चूड़ी सब ना लाल छा? और माल आएगा ना, एहि में पसंद नहीं हुआ आपको? पसंद करी छी, पसंद होबे करती, और सब निकाला ना। देखिए, चूड़ी देखिए। सब तो तोहर टॉप टॉप छ हो। एकदम ही लाल है, देखिए। लाल कलर छ। हाँ हाँ, देखिए नया माल निकाला है, राजा हिंदुस्तानी के फिल्म का चूड़ी है, देखिए। गे my, गे माय, होई राजा हिंदुस्तानी फिल्म के चूड़ी छा। आमिर खान करिश्मा कपूर के चूड़ी पहनाया था। ओ इहे चूड़ी पहनाइले छलै? हाँ, इहे पहनाया था चूड़ी। गे माय, गे माय। देखिए हौ, चूड़ी सब, हाँ। सब रंग के चूड़ी छो। हाँ, और सब रंग के निकालो है ना। चूड़ी सब। निकालो ना, देखिए और ना। सब रंग बिरंग के। ए, देखिए। तो सावन आवे वाला छै, हरियर चूड़ी सब ना लाल छा? और माल आएगा ना, एहि में पसंद नहीं हुआ आपको? पसंद करी छी, पसंद होबे करती, और सब निकाला ना। देखिए, चूड़ी देखिए। सब तो तोहर टॉप टॉप छ हो। एकदम ही लाल है, देखिए। लाल कलर छ। हाँ, हाँ। आ और कलर सब नहीं छ? और है ना, मेरा पसंद के पहनिए, हाथ लगिए, पहना देते हैं आपको। ठीक है, लीजिए। आपको हाथ बड़ी मुलायम है मगर। से तऽ छै। ओय माँ, आई हो। हाँ। काना समय के बेचे छौ तू? कान वाला बेचते हैं, नाक वाला बेचते हैं, मनटिक्का से बेचते हैं। गेदाय गेदाय, कते सुंदर कान में के छै हो। हम तो कहै छियौ तू सब दिन आया बेचे, हम किनबो तोरा से। ए हम एहन तो का- रंग बिरंग के रखते हैं, कोनो चीज के डुप्लीकेट नहीं रखते, एकदम ओरिजिनल रखते हैं। हाँ से तो छौ, लेकिन कान में के बहुत सुंदर सुंदर छौ। पसंद हुआ? हाँ हाँ, पसंद नहीं हो। आप पहनिएगा ने कान वाला, हाँ। आपको घर वाला बड़ मानेगा आपको। तो हमर घर वाला कोनो नहीं मानी छे। ऐसा करिए, एगो कान वाला ले लीजिए, आपको घर वाला बड़ मानदान करेगा आपको। ओ हमर घर वाला मानता है? ए खूब मानेगा। तो एगो ल लै छियै। हाँ तो ले लीजिए ने, दाम हम आपको सस्ते लगा देंगे आपको। कते में दे देबू? बड़ से बड़ हम देंगे 100 रुपया में देंगे, 200 रुपया कीमत है, 100 रुपया छोड़ दिए। आई हो, एहने एहने कान में के 100 रुपया, 20-30 रुपया के चीज है। ए खरीदे है कभी? हाँ। हाँ, पहने कहाँ है? देखो तो ये छोड़िए ना, अब आ कान में कहाँ पहने? देखिए कान में नहीं हैं? पहनले छी, कान में हमको घाव भऽ सिखाता गेल छै है ओहि क्या? दुआरे। हैं? लेने के मोन है कि नहीं है से कहिए। ओ लेने के मन छै हमरा, कहली दाना 20-30 रुपया में देबो तऽ चार नहीं, पाँच नहीं, नहीं, टका 30 लेबै। रुपया में नहीं दे, बड़ से बढ़ हम 10 रुपया और छोड़ देंगे आप। 10 रुपया? हाँ, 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 हाँ। आयो 10 रुपया कोन बेसी छै, दाना 2-4 गो लेबो। अपने पसंद से एगो ले लीजिए कान वाला, हम दाम लगा देंगे। ठीक छै। हमरा पसंद से एगो चूड़ी पहन लीजिए। तो हम तोरा पसंद से चूड़ी पहनबो तो हम पाई नहीं देबो। जा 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 जा, पाई कैसे नहीं दे, हमको बिजनेस है ने, तो तो अपना- हमरा यह सबसे तो पेट चलता है। हमरा पता छै यही से तोर पेट चलै छौ। तो अब कैसे कहते हैं तो आप तू पैसा अपने नहीं दे? पसंद से हमरा पहनेबा तो हम ओइके पाई थोड़िए देबो। ये भौजी पहनिए ने, रेट हम कम लगा देंगे आपको, लाइए ना हाथ। ठीक छै, लो पहना दे। आपको हाथ बड़ी मुलायम है, हाथ कितना सुंदर है, क्या खूब लगती है। ओ ओने हाथ करिए ना, गुदगुदी क्या लग रहा कर है। रहे हैं, क्या सुंदर लगती है। ओ my God, छोड़िए देखिए, ना। देखिए, ऐसे करिएगा तो कैसे हम पहनाएंगे, ऐसे कहिए। ठीक नहीं, छै, नहीं। बढ़िया जगह पहनाओ। क्या सुंदर लगती है, आहा, क्या खूब लगती है। पहनाओ ना, अहाँ क्या गाने गाबै छी। सुंदर लगती है। अरे पहनाओ ना। अच्छा पहना देते हैं, पहना देते हैं। ठीक है, इतना हड़बड़ाइए नहीं, आराम आराम से हम पहना देंगे। अब देखने में देखिए कितना सूरत लगती है, देखने में कितना खुलता है आपको देह पर। कैथी कलर देखिए। छै एहि दुआरे नहीं हम अच्छा गोर छी। आपको धिया पुता हो गया है? हमरा? हाँ। हाँ धिया पुता छै, एकटा बेटी, लेकिन नानी के यहाँ रहै छै। नानी के यहाँ रहता है? हाँ। आप यहाँ क्या नहीं रखते हैं? अरे हम यही दुआरे नहीं रखे छी ना, हाँ। हमर बच्चा बड कानित रहे ओहि दुआरे। तो आपको माँ लग रहता है तो कथी पिलाता होगा? भैंसी के दूध पियाता होगा। आप लग रहता तो अच्छा बात है ना। आपको घर वाला कहाँ रहता है? हमर घर वाला? हाँ। घर ही रहे छै। घरे रहता है? हाँ। तो घर पर तो देखबो नहीं करता है। अरे काम पर गेल छै। कौन काम करता है? एने ईटा भट्ठी में काम करै छै। जा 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 जा, ईटा भट्ठी में काम करता है। हाँ। अब हमारे साथे चलिए ने। आपके साथ? हाँ, आपको बढ़िया हम सुखी देंगे आपको। अपने तो चूड़ी बेचते हैं, हमको क्या सुखी देंगे? देखिए चूड़ी में बहुत नफा होता है। आपको घर वाला से बेसी फैसिलिटी में रहते हैं कि नहीं रहते हैं, इसलिए कहिए। ये मौगी वाला काम है। कैसे मौगी वाला काम है? आ कैसे नहीं मौगी वाला काम है, देखिए तो गाँव गाँव बेच बेच के चूड़ी आप मगर बोल बोल के बड़ी बेचते। पसंद लगते हैं। मन तो होता है कि आपके ले जाएंगे अपना साथ, हम शादी कर लेंगे। आपके शादी नहीं हुए? नहीं, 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 हमको शादी नहीं हुआ है, अभी हम ओ। कुमारी हैं। आप कुमारे हैं? हाँ। आपके उम्र कितना हो गया? हमको उम्र हाँ। 35 साल हो गया है। आय दैया, 35 साल? हाँ। से तो बुझाई छी अहाँ। मजूरी मगर मस्त खाता है। एकदम जोरी। आपो पिटसाम है, हमहूँ पिटसियाम है। हम पिटसियाम कहाँ छी, हम तो घोर छी। तो जोड़ी खराब देखे, आ चूड़ी पहने हैं तो कैसे अच्छा लगता है देखिए। हाँ चूड़ी तो लेकिन बहुत सुंदर छै। की हम लगता कथी है? कहै छी, अहाँ रोज आवल जाओल करू, समझली? बड बिक्री चलत हमरा गांव में अहाँ के चूड़ी के, बड सुंदर सुंदर चूड़ी ये तो छै अहाँ बिक्री तो सबके। हमको खूब चलता है, कोनो क्षेत्र में चल जाते हैं तो बिक्री के कमी नहीं रहता है। कहली चूड़ी पहना देली ना? हाँ। ओकर पाई हमरा लगन नहीं छै। एगो कान वाला ले लीजिए ना। ई तो लइए लेबै, लेकिन पाई नहीं छै हमरा पास। जा जा जा, पैसा नहीं दीजिएगा कैसे हम फेन खरीदेंगे? तो यहाँ आप तो जाते रहबै नहीं, दूसरा दिन नहीं, हम नहीं, अहाँके नहीं, पाई नहीं, नहीं, देब। उधारी सब हम नहीं बेचते हैं सब। उधारी नहीं बेचते? नहीं, नहीं, नगद लाइन हम बेचते चलू, हैं। अहाँ अपन चूड़ी निकालू। तो हमको इतना देर बैठा लिए हैं तो हमको टाइम के महत्व नहीं है। तऽ अहाँ चूड़ी हमरा पहना देली, ओहि दुआरे तऽ मजाको कैली हमरा से नहि? देखिए मजाक, देखिए हमरा सबके कामे है, चूड़ी बेचने आए हैं तो मजाक सब ने करेंगे। तऽ हमरा से मजाक करबै, हम अहाँके घरवाली लागब? कहिए दीजिएगा तो क्या बात है चलिए आपके। एकटा और चूड़ी दे दू ना। आपको तो हम पूरा दे देंगे, कौन भारी गप है। तऽ दे दू ना। ये कहिएगा घर वाला। ठीक छै। देखिए कितना गाल एकदम मुलायम सब है। फाउंडेशन लगैले छी ओहि दुआरे। ये सबसे बेसी हम फैशन में रखते। ये साड़ी सब क्या पहन रहे हैं, ये सब बढ़िया बढ़िया साड़ी सब हम देते हैं पहनने के लिए। ई साड़ी सब हम एहि दुआरे पहने छियै, हमरा पाइ कौड़ी के प्रॉब्लम छै ने। तो हम है ना पैसा वाला, तो हमरे के लिए शादी कर लीजिए ना, आपको घर वाला क्या करेगा। तो अहाँ दूसरा दिन बेची आयब ने तऽ एगो साड़ी ले ले आयब हमरा ला। जा, हम कैसे फ्री में दे देंगे आपको। तऽ अहाँ हमरा से प्यार करबै तऽ फ्री में नहीं देबै? प्यार करेंगे तो हम आपके लिए के दिल दे देंगे, खून दे देंगे। खाली दिले देबै आ सामान सब नहीं देबै? सब चीज देंगे, जे मांगिएगा से सब चीज देंगे। तऽ अहाँ से हम एकटा चूड़िया मंगली तऽ ओहिके पाइ मंगै छी, अहाँ कहै छी सबटा चीज देब अहाँके। हम जे बोले हैं से बात आप नहीं ने माने। यो एगो बात कहू? कहू ने। हमरा कथी? खाय पिए लागे बहुत प्रॉब्लम छै, हमरा लागे चाउमीन मोमो ले ले आयब। ए ई कोन भारी गप है, 30 रुपया 40 रुपया में देता है चाउमीन, अथी सब बर्गर सब। तऽ ले ले अयबै ने? हाँ, हम लेने आएंगे। ठीक छै, अहाँ ले ले अयबै ने। हाँ। तऽ हम अहाँ से प्यार करम चोरा के। आय करवा कही के आय। आय बुढ़ा, छोड़ के बात करिए। तोरा जे पुछलियौ आ कि तू नर छा कि मादा। हाँ। तऽ कहला हमरा नहि नर छी नहि मादा, आ हम छी आधा। आइ तऽ हम की करै छलियै हर कथी? संगे? आइ चूड़ी लेता था से चूड़ी हम पहनाते थे। चूड़ी तो क्या हम लेता था? करते हैं? चूड़ी लेता था रे। तो हमको काम क्या है? आय छोड़ के बात करिए, नहीं तो बेजा वाला बात हो जाएगा। बेजा वाला बात तो हो क्या बुझ रहा है? आय आय छोड़ के बात करिए तो अब साला बुढ़े बाप। हैं क्या हम आपको इज्जत कर रहे हैं। सार भाई आ गा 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 बाप रे आ आ ओ लोग साहब अबे बेगा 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 खूब आई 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 फूट जाएगा फूट जाएगा फूट जाएगा। छोड़ दिया नहीं मर जेतै बुढ़बा, हमरे ससुर छै ई। आपे के ससुर है? हमरे ससुर बोली छै। देखे कि नहीं देखे, कैसे किना केरा बोले बोलता था हैं? क्या बुझे है, क्या बुझे? छोड़ बोलिएगा। अरे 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 क्या बुझे? पुरान से छोड़ दियौ। हाय हाय तोरा लाठ हाक होइ छौ, लाठ ले करी होइ छौ। की भेलै? अरे बाप रे बाप रे बाप रे नहीं कुछ नहीं लेंगे, दांत काट लेंगे। हमको कुत्ता काटा है, आपको वृक्ष जरूर चढ़ गया। कुत्ता काटा है? हाँ। अय्यो। हाँ, पता चलेगा आपको। ओ ओ ओ ओ ओ ओ की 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 भेल बाबूजी? ओ की भेल? ओ ओ ओ ओ ओ गेदाइ गेदाइ, हमरा बुझाइ बुढ़बा के भूख लागल। ए, दा, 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 दा। ए, ए, हू, हू करता है। बाबूजी चलते न घर में चलते। ले जाइए, ले जाइए इसको। लागल है बुढ़बा के, चलते ना। ले जाइए इसको। हे राम हे राम, एहन बूढ़ा के नहीं हम देखे हैं। बेचने के लिए आए हैं, तुरंत हमको डिस्टर्ब कर दिया है। सामानों सबने बिका है, कक्कर मुंह देख के आए हैं से नहीं के। बाप रे बाप, एहन नहीं देखे बूढ़ा के। हे राम, सब हड़बड़ा गेलै। हे राम, देखलियै दर्शक बंधु, हैं केहन समय छै। हैं कनिए हंसी मजाक कऽ लै छलियै, उम्हरसँ एलै ओकर ससुर आ देखल नहि गेलै से हमरा सीधे बजे कागल धऽ लेलक हन। हैं आ हमहूँ छोड़लियै नहि आ सीधे के हम दाब दिए हैं, आ तो पता इसको चलेगा। आ ओहो से नहीं हुआ आ सीधे दांत काट लिए पोन पर करता था। हैं तो क्या करेंगे? हैं बचने के लिए तो कुछ सोचने पड़ेगा ने। हैं? नहीं तो हमको बच्चे पूरा सामान के चूरी चूरी कर देता, चूरी के तना गुस्सा में आ जाता से नहीं के। हैं जे गलती भाई के बुढ़ा केलक हन से गलती अहाँ सब कखनो नहीं करब।